कहाँ लिए रे? हाँ दीदी कहाँ गेलो माय? की कहै छी से? कहाँ गेलो जी? कभी गेलो ओकरा केकरा के नहीं गेलो होकर बोलावेला। अरे देखै छी भेजलिए ओकरा बियाह शादी के दिन है, आब दै छी भगले कनिया एले त देखते सुनते तो गेले पड़ोसनी के बजाबे। अभी तो ओकरा पते न है तो जो ना खोज के ला ना दै छी हम चाउर पीसै छियौ। हम ना जबो तू चल। जो तो ही अब हम कहाँ जाओ, हम चाउर पीसै छोड़ के जी लुब लुबाइत रहो बगिया खाइ ला। छोड़ एकरा चल देख तो की कनी बगिया बनाना बगिया बनाना तब हमहूँ जे खोजे। हाँ चल जो तो ही जो खोज के लाग। हाँ तो तू पीस हमहूँ ना जाऊ जो छोड़। तो नहीं जेबही त केना होतो, तो छोड़ दे छौरी के। तू पीस बगिया। हम पीसब नहीं त कथी करब, हम तोरे से जरे जाऊ हम बताबो ने ला। तोरा सबके त वएह करे पर रहै हो बुझलिही। तो केला ना बड़बड़ाइ एले हे रे? हाँ जल्दी बगिया बना तो ओला हम कहली। हाँ बगिया छौरी के खाइले रहे मन लागल, तो कहियो बजले से बगिया खाएब। तो ऊ कहल के तो हमहूँ खा लेबै ना। हम बेटी के बना के देब कि तो कमाउआ छै क कमबै छै क जाइ छै गांजा भांग पी के रहै छै ओंगरा कान तो अभी अभी कमैये चल। हाँ अभी नहीं कमेबे, कमाए वाला दे न, पढ़बो लिखबो नहीं करै छै, कहै छै रे पढ़ न बुआ त पढ़बो नहीं करै छै। जो छोड़ के लगा बजा के सुनना सुंगारनी के अंगना के तसली से के अंगना गठले से के अंगना में देखबी। हम नहीं जो गेलो बजाबे ला जो न रे जो तू चल। हाँ जो हम नहीं जाबो, हमरा पीसे देना लेट है, पीसे त पीस कनी तम ना चल चल दै छी लोग पीस दे है my के आ तोरा हमरा होतो चल पीस ले। हम अपने घूमे लागे। हाँ घूमे छै त वएह त कहै छै आवारा गिरी जिंदगी भर करी है। लोग कहाँ से कहाँ गेले तो यह गांजे भांग पिए पड़े है, खाली छौरिये के पीछा रही है। हाँ चल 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 छौरी कथी करे है गेले या सरसनी पड़ोसनी के बजा के लावेला। हाँ घूमे हो तो छौरी आर के जोड़े तो देखली है घुमात ए हो तो तो छौरिये के पीछा रहे छै पड़े बुझले। हमरे जान में छड़ा रहे कुत्ता ला चल ई दोगला सुनबे ने देखिए ठा देलकै कथी हो गेलै। उम्हर जबै आ कौआ तौआ कुत्ता नहीं ठा देतै रे। नहीं ठेतै चल। आँय से उम्हर जेबी आब दू दू गोरा से जेबी छौरी के खोजे। हाँ हाँ चल कहूँ भागि गेलो तब की करबी? है कथी बोलैत रहै छै। चप्पल पेरे दे हमरा रुक गुम उतरो एकटा साल के गली में चल। ई हमरे जान में केना केना हमरा लगैया पेट एकदम गड़गड़ाइया। अपना घरवाला के ओते उठेलिए उठबे नहीं करै छै। कतऽ गेलखिन मम्मी सब? ने हमर ननैद छै ने हमर साउस छै। कतऽ जाइए? झाँपि कऽ एहिठाम पुलिस नहीं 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 कोई अयतै तऽ देखतै तऽ कहतै चटाइ पर कऽ लेलकै। ई जगह ठीक छै नहीं, ई तऽ अङ्गनेके जे छै से गेट छै, कोइ देखो लेतै। कतऽ जाइए? अहें चाउर पीस रहल छै लेकिन कतौ रहेगा हमरा बर्दाश्त हेतै एते हल्का पड़ै छै। गे भाइ कतेक जे छै से अथी भऽ गेल एकदम पेट लगैया घर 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 भरल माय के। पनीर खा लेलियै ने की करियै आ खस्सीके मीट बापरे अइले रहए 5 किलो खस्सीके मीट आ से सबटा बेच कऽ हमही खा गेलियै। आब तऽ हमरा अखन तक लगैया पेटमे भरल। लगैया शान्ति लगै छलै माथा आर सबटा फाटै, लेकिन की करियै से नहि जाय भऽ गेलै। चलि जाइ छी। हाँ आब भऽ गेलै। हमर साउसो नहि छथिन अङ्गनामे ने हमर ननैद छै, अगर हमसब चलि जाइ छी करियै। आब चलि जाइ छी घर। कहाँ छलिए तो अभी तक ले ई भौजी रोक लेल के बड़ी देर तक हमरा। कौन भौजी? हे हिनका अंगना तोरा बनाइते तोरा भौजी से रोक तो घुरिया घुरिया के बतिया बतिया तू तो बतिया ही में बतिये छिए। कन बतियाए लगले माई गे कह देलियो लेकिन सब के अंगना में कह देलियो जते चाचा एगो दूगो अंगना में कहल रहे बोले ला पूरा गांव ने। हां रही पर जाके कहलियन ओहो ठाम जाके चाची आर के कह देलियो सबके कहलियो बुझलियो। तोरा कहलियो गठुला काके के कहियाबे कटासा वाली के सिंगारनी के तोरा दुनिया कहलियो कहियाबे। ससुराल में नहीं कहियो बना के देलको बगिया। ए हम देबे बना के त की तोरा केला दे जरे हो रे से देखी ना हम बेटी के देब नै हम जे मन हो से हम बेटी के देब बना के। जे लगे एकर कनिया के हम कहै छले जे बौआ रे तोर कनिया के कही बना के जते गेले खोज के से छौरा खाले तोरा एते कर की कोई भाग गेलो जेना गे बियाह। हां हां रे हां ई छौरा खाले केहन केहन बात बुझलिए हम चाउर पीसै छलिए बुझलिए चाउर छोड़ के कहूं ओइ में कौआ तौआ होते हेक देने की मुट देने देखबी चल जल्दी अने तोरा खाए के हो त तू पीसियो। हां चल ना पीसबै हम नै के तो नै पीसे हमर बेटी नै पीसत। कैला दुनु लड़ाई करे से नै छौरा हट घड़ी रहे तोरा जान में लागल मार नै होय ओकरा जो पीस रे पीस केना करे छै रे पीसबै ना हम केना केना पीसत रे बगिया खाए त पीस तो के जा त तोरा की होय हम अपन पीस के बेटी के हम बना के ससुरबास बेटी आ बना के हम खिया हम कहू कुछ बनावेला त ई ए बाप रे बड़ कमाउआ बना देबो चुप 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 चल चल गे कम दे नै जाने खाले गांजा पीते काले अरे गांजा हां सुन रहा गांजा रह तू पुकार के गाछी में बड़ पिए त है कहै छै गांजा पिए अरे कमाई ना में नै होय ह ई कथी लग पर हेरा देलियन कथी के हेरा देलियन गे कहां कुछ छले हम मम्मी साथे छलिए त पीसै छलिए रे कुछो छले रे नै अही छौरी के चक्कर कहै छलिए कि है कोई मुत देने होतै ने त कौआ चिल होतै मुत ने एकरे चाल से भेलै ई नै सब कुछ त हमरे चाल से तोरा के भ जा तोरा ठीके कहल है कोई हगने है का देखी ना है देतै के रे जाता पर चाउर पीसै छलिए एहि पर के हग देतै रे किछो गिर गिर गेल हो त बुझाय हो बुझली दाल आर गिर गेल होते कहीं जे दाल एहि पर दिया में पुता है पर के आके दाल गिरा देतै के कनिया मनिया खलके की की जाने गेलिए भैया के बुलाओ रे छेरा छे रे रे कमल कमल भैया रे मारा कथिला भैंसा जाके त चिल्लाइ छै मोबाइले रहै छै दिन रात एगो तोरे घर वाली आयल हो राजकाज पड़ले आई देखी त कथी भेलै चाउर पीसै छलिए ई बगिया का खाले घरे में रहै छै तो घुसली कथी भ गेलै ये ई के छेड़ देलकै हियां के छेड़ नहीं है क्या कथी ई एकरा जे भेजलिए कहां जो कथी बजाबे ला सबके क्यों हग देने माई के हगने क्यों हां देखी रे तू ही एकरे एकरे चाल हो तू ही हगला हो हम त नै छलिए हमर पेट थोड़ी ना खराब है जे हम हग देबै ओइ पे ते बच्चा हमर हमरे जरे गेला हमर बेटी छला उमरे अब के हगल को तोही दुनु छले घर में तोही दुनु हगले होय त बगिया के आटा पीसे चले मां ऐसा अचार पीसे चलिए ओ भगवान देखी गे कथी क्या बनबै गुहे हो कि और कथी होगे मुँह रे हग दे ना की जाने के लिए देखी ना छी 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 सुन के देखी चल, तो चल, देख ले। तोरे आई गुहे है पिटवा के हम सुन लेलिए आई तोरे पिटवारा सबटा चाउर के हमरा नाश क के धऽ देलकै देखी ई छाड़ा जे हट घर कचले के छोड़ के बगिया देबे देखली भेलै ना बगिया खेबो नै गेले आब कहा के देलको के नै बच्चा के तोरे हमरा नजर नहीं मुँहो हो में देखले नहि नै गेल गेल बच्चा के मुँहो में गेल ई काई काई करे छलै रे के हगने मुतने छी तू चल घर पर तू देखला होत ना खाली घर में आओ बजाओ त भौजी के एकरे ना लैया हम त सुतल छलिए तो तू सुतल छला हम तो अंगना में छेबेल के त भौजी के हल्ला के एहि पर एना बजाओ ने पूछै छियै अरे लाओ लाबै कनिया के बजा के इम्हर ए कनिया इने आइयो देखियो माई की हल्ला कर रहले है की भेलै इम्हर आबा जी ई चाउर जे हम पीसै छलियै बगिया के त ई छौरी के हम भेजलियै छला कनिया देखेला जो दीदी सबके बजा लबी दिया सबके आ ई छड़ा एलै त कहलकै गे चलही दीदी कहाँ त हम तीनू चलि गेलियै उमरे एहि पर के ई कथी कऽ देने हम चाउर पीसै छलियै ये ओइसे खाउ की बेट खाउ की हाकि देलकै ये ओना केला छमकै छै रे केला छमकै रे गाड़ दै छै त रे कैला कनिया मौगी है त कनी साइड होके ने बोलते ए गाड़ी दै छै तो कैला ओना करे जीती तू निकाले गाड़ी नै केकरो दी छो अरे त गाड़ी नै देबै त गाड़ी नै देतै रे बगिया के त छबी आब तू सारा महक देलको आब के से ओहि पर जे हगि देलकै किला नाश कऽ ओहन देलकै। गारि दै छथिन हिनका नहीं रे रे साई कौ की कोख जरौनी सब बुझावे पर हगि देलकौ वा कि की कलकौ वा कहलहुँ कि मम्मी के समझाइयो ना ओहन ओहन किया देखने होते ना भौजी छले अंगना आखिर में तऽ केकरो साइए बेटा नहि हेतै लेकिन और एहन एगो किया के गारि होतो दै ही छड़वा छथिन के काम होतो ई नहि गारि दै लए ए my है की गाड़ी उड़ी नहीं दही केकरो हां त कथी है हमरा दुख होया गाड़ी दै छै त मैं तो ही हगि देलियै से तोरा दुख पड़े होता अब केकरो त साइए बेटी सब है बेटा पुतहु सब है ना की हाँ, करबै गाड़ी हाँ। कथला देबी तो के आके हगल के से पहले बता त तोरे चाल होतो तू ही होबे हगने नहीं त बहु होतो ई होते हगने हम कनिया से पूछे छी और जाता पर कहूं हगि देलकै अरे बड़ा पूछ अथी नहीं करने त दुनू के निकालबो घर से आँय के हेक देल के हुआ पड़ी। कहलहुँ कि हमरा नैहरा से जे भार अयलै ने तऽ दीदीके देखलियनि खाइत ओहि चौकी तरमे बैठ कऽ, भऽ सकै छै दीदीके पेट खराब भऽ गेल। की कहै हो, की कहै हो रे दीदी? दीदी तू हो गेली रे पागल भऽ गेलै बच्चा के जे हमरा ना लगबै है। छलियै ने हम दोसर के चाची सबके बोलावे ला तो हमरा बेटी के तो ना लगैले ना, तोर दीदी चौकी तर में घुस के खाय छलौ। हाय तोरा भोग वाली भोग जे तन्ने छै से तोरा बेटी के देखले पर हो गए त। हैं नहीं नहीं मम्मी, हम कहियो भऽ सकैया, भऽ सकै नै तो देखियो हमर बेटी गेल छला सब पितियान सबके बजाबेला कन्या देखेला तो हमर बेटी के ना आइले त हमर बच्चा नै हगला क हमर देखला तू आगना छला। सुनू ने, अहाँके छोटका भाई के पेट बहुत गड़गड़ाइ छलै, पूछू ने भऽ सकैया अहाँके छोटके भाई एना के रे कथी भन भनायो तोरा उमर जा जा के कहो सामने में कहीं बजतौ सामने में सामने में बाजू। ई त उधर गेल छले त ई केना हगतै? सामने में बाज हम मम्मी साथे गेल छले बोलावेला दीदी के। बच्चा सबके जे रुआ नोचै हौ से देखिए नहीं तो ओकरा कहीं हगने हम तो दुन्नू के निकालबै। बच्चा नहीं कि नहीं दीदी हगल के छोटका भाई हगल के ये हगल के हमें छलिए घर में एगो हमरा वहीं पे शक हो रहला। हां यह हगने हो, हमरा कुछ नहीं पता। कन्या मनिया छले होत यह हग देलकै। हगलिए तो बता दू, हम केकरो नहीं बताए, बेइज्जती हो जतै ना त माय बाबू। कहलहुँ कि हाँ हम बाप रे बाप कैसन छी यहाँ रे इनिया दुन्नू केला भन भनाइ छै निया की भेलो बताब इनिया बोल दुन्नू की भेलो बा? एगो बात बताइयो। हां हमरे कनिया हैक देल कहूं आप। बाप रे बाप रे दे रे नहीं की नहीं कनिया के हम चल गे देखी आई जात गे माय गे माय गे माय रे दे रे दे देखी त गे ई केना ऐसन करम अहाँ किए कर पूरे तू लगाबे छी रे तब के की करबे? आबे नहीं आबे अब खाइल जात नैहरा में हम अब तो फेका तो मुस्लिम में पूरा कई साफ करतो रे उ भन्नर भन्नर नहीं उमर कर चुपचाप आई के फेक। अब साफ करबे एकरे से हो कन्या कहे की नहीं करबो। नहिरो में हम उखड़िए मुसरिए में हो गए छले तो वह तोरा के हवा बुआ रे चल छी चल रे के हवा बुआ शर्मा मा वह तोरा एते फांस लगल कब रे वह तू ही साफ कर तोरा फांस लगल कब कई साफ कर तो एकरी यह ने हगनी उतरी के हमरा तो करवा के धो देल कौआ तोर पितिया। हां कनी तू साफ रे हां रे हमर बेटी कर तो कहां दो दुन्नू तो कर नहीं त ई करतो ई इहो ना करतो साफ कर को तो या अकेले तू सुख करबा तू हमर बेटा बेटी नहीं छू तो गू तू तो साफ कर चुपचाप नहीं कनी त की हो जतो। हां हां दिमाग चल ने चल की कर सुनी ना पहले अखन हमरा चौठारियो ने भेलै हमे केना साफ करबै ई सब केना छी हे ज्यादा हमरा लग घोग उग नहीं बजै है बुझला, हम बड खराब छी। एना जे अंगना घर में जाता जुत्ती पर जे हगि देलो है से अच्छा काम नहीं है। तोरा हम जाय चौगुआ के बजाबे तोरा हम नहीं रखबो जरा मम्मी कोने का नहीं हम नहीं रखबो नहीं रे जरा हम एकरा नहीं रखबो तो रहबे त रह आ नहीं त बहुत जरे नहीं तो तू साफ करबा तो रख तो चुप ना रे भाई जरे मुंह नहीं लगो ना बड़ भाई हो तू चुप ना हम कहते छियै चुप एहि के फेक आ नहीं त दुनू घर से निकल। कहलहुँ कि आइ जतेक लऽ कऽ जाउ कतहु के फेंक देबै, तकर बाद ने रहतै बाँस ने बजतै भोसली, तकर बाद जतऽ अहाँ कहबै तते हम निकास विकास में जेबै। जतऽ लऽ कऽ फेंक दियौ रे की कहै हो कथी भन्नर भन्नर जाता के फेंक दिएला। बाप रे बाप रे 500 में हम जाता किन ले छी जाता केना हम फेंक दिए? ई एगो दूगो के सामान है रे हम कथी पर पिसिया दूसरा जाता आनि देबो तो लेबी दोसर पोछा ले एकरा पोछा के करता है पर कोई दोसर एगो रुपया त है ना तो जाता किन के ला देबे। पोछबे कि ना पोछबे अहाँ? एकरे मार यह पोछतो एकरे से पोछबो हमर बेटा ने पोछो पोछबो अपना रहबे त अपने आगे कत पड़ेला चल हमर बेटा ने पोछत वह छोड़ दे अपना पोछ पोछबी ना रे जब तोहर मर्जी हो त ठीक है हम पोछ दे छो जो तू सब आराम कर करतो बौआ। उधर पोछ वाला काम हमर अहाँ देवर छै ने कते नीक क्यूट छै ने I love you अहाँ साथ रे छाड़ा कथि त ही दाँत चिचिरे रे छे रे तोरा से गु फेकबे तो हम अरे हे सुन ना हो जाए से मजाक करे छे ना तो तोही फेक उ ने फेकबे त प्रेम केना करबे भौजाई जो अपना तो अभी तक नहीं कर चुपचाप साफ कर दुन्नू आ फेकिहे नहीं जाता चल चल कर दिया कर दिया। कहलहुँ कि सब लऽ कऽ फेंक दियौ करबे करबे। हाँ लेकिन आब नहि एना करबै। ठीक छै, बाय। कहियो नहि करब एहन काम। नहि। देख रहल छियै ने की कर रहल छियै हम। लेकिन सुनू ने, कोई देखे नहि अहाँके तऽ देखल सुनल यऽ बाड़ी झाड़ी ने एने आने देख लिअ, जाओ के फेंक दियौ पूरा। छी छी, हाथों में लग गेल साला के।